हाँ कह। कनिया। हाँ मम्मी। कहलियै तोहर मौसी गाम पर से फोन नहि एलै यऽ? नहि नहि, आब तऽ कामो क्रिया होतै, भऽ गेल कि नहि भेल? ग 28 दिनमे होइ छ। काम भऽ गेल है। तऽ काम जे भऽ गेल है तऽ आब हम कहिया जेबै लड़का सबके घर दुआर देखऽ के लागी, ओकरा गार्जियन से बात करऽ के लागी? हाँ, ठीके कहै छह ससुर, से बात पूछऽ ने कहिया जाय पड़तै तब ने जेतऽ। ठीके है, बात करबै तब होतै। नहि होय वाला है तऽ सेहो बात कहिए दऽ हमरा, झूठे के भूल भुलैयामे नहि रखने रह। ठीके कहै छह, कोनो अल झल है तऽ से बात कहबऽ कि नहि, कि नहि करैके मन है ओकरा सबके? नहि तऽ हम दोसरो ठाम लड़का देखब ने। हाँ, देखतै ओहि कि नहि? भरोसे तऽ पूरे से तऽ खेप देलकै ई। ई मम्मी, ऑल झल कथी के रहतै? बियाह करबे करतै की? करबे करतै तऽ बात कर, अखनी लगाबऽ फोन अभी। ठीके कहै छै, फोन लगबऽ। अभी अभी केना होतै? अभी तऽ होतै, ओ सब काम में गेल, रात में नीचेन से बात करबै तब ने होतै। नहीं नहीं नहीं, जल्दियो जात काम में गेल होता है। हाँ, ये अपना मौसी से बात करते कि ना? छोड़ि दियौ ने, राइते के तऽ बात है, राइते के बात करतै, की भऽ गेलै? एकर तिलके लोक उतारै छी अहाँ। उगताए वाला बातें है के ये अकेले में बात करते कि सामने में बात करते तब ने बुझबै। होते राइते में बतियैया, सामने में बात करत तऽ हेतै। जा, काम काज करऽ के छै। बात जे कोनो डिसमिस होता तो तकर बाद तू बुझ लिहा बात की होता से। अहाँ कतऽ जाइ छियै? चलि जेबै। कथी ढिसमिस हेतै, कथी मनमे चलै है एकरो, से बात आब फोन करतै तबे था लगतै ने। के दैया जीजा तखन कहलकै पड़ोसिया घरे जाइ छियै, बड़ी देर लागि गेलै, कते देर से बात कहाँ करऽ लगलै? अबैत होतै, विशेष बात तात करऽ लगल होतै। सब कहे साँच साँचे रहे, साँच से आदमी के मुकरा नहीं चाही। भले हमर शर्ट केला नहीं कटा जाओ, लेकिन ई सब बाजला नहीं मुकरा वाला, अपना बात से सही सही होई। कहलऽ हम कहलियै कि कहलियै तऽ अभी कनियो छलै अङ्गनामे नहि। तऽ जे बात कहलियै, कनिया कहलकै नहि भैया, ठीके कहै, तऽ ओहि बातके पता लगेबै। तऽ विश्वास केलकै तोहर पड़ोसिया? ओहि छोड़ाके अकेलेमे जे कहै छलै तऽ हमरा बातके कोनो कान बात नहि दैत छलै। अभी अङ्गनामे कनियो छलै आ कहलियै तऽ बुझलकै आ बात। ए बुझलक। आइ हो जीजा, एगो बात कहत, जब ओकर पुतहुआ ओना करबा रहल है तो अपन पुतहुआ के कैला नहीं कुछो कहै है? ओ बात तऽ कहलियै यऽ कि सब किरदानी तोहर पुतोहुए कराबि रहल हो, तऽ सप्तरियो वाली कहलक कि हमरो संग खा जाए, तऽ कोनो ठोस सबूत रहतै तब ने ओकरा कुछो कहतै। ठीके बात कहै छै, लेकिन जीजा एकटा बात कह तऽ कैला नहि ठोस सबूत मिल सकै है? आँय, जब एक बेर ओकर पुतहुआ ओ छोड़ा से मिललकै यऽ तऽ दोसरो बेर मिल जेतै ने। ओ बात तऽ कहलकै सप्तरी वाली, तऽ ओकर पुतोहुआ जेतै मिलला तब ने चोरबा के सैन्य पर पकड़तै। हाँ जीजा, ठीके कहै छ, ओकरा पर ध्यान देतै तब ने पकड़ा जेतै। पकड़ेतै, पकड़ेतै नहि, कहीं ऊखमे रस रहै तऽ अपने फाटि जाइ, तेनाहिते हकीकत बात आइ ने काल्हि सामने एबे करतै। कोइ एकरा बेसी दिन दबा के नहि राखि सकै है। हाँ जीजा, से बात तऽ हो, लेकिन कह केहन ओकर पुतहुआ है, अपने घर में एना कैला करै है? हाँ, दिमाग नहीं है करती हाँ। की एकरा दिमाग रहतै? दिमाग रहितै तऽ अपने घरवलाके मीट मारितै? एकरा मीट मारि लेने रहै तऽ हमसभ ठीक करबेलियै केना केना कऽ के, बुझलह कि नहि, से बात है। देख जीजा देख, कोई कोई कते छोट बुधिया भऽ जाइ है ककरो घर में। होतै, तू बैठ घरमे, हम आबै छी कनि घूमने। हौ जीजा, कतऽ जाइ छ अभी? एबे केलौ, बैठ घर। आ नहि जेबै तऽ केना ओहि बात सबके पता लगतै? दीपिका कहलकै भैया एहि बातके पता लगबिह। ए तोरो ध्यान राखै लए कहलकै। हँ, नहि जेबै बहरा तऽ केना पकड़ेतै? आँय, ओनामे पकड़ेतै? नहि, केना पकड़ेतै? नहि पकड़ेतै। हे भगवान, केहन पुतौआ भऽ गेलै हमर घरमे, एहन पुतौआ नहि आबिह, नहि तऽ केना ओकर घरके बर्बाद कऽ देलकै तहिने हमरो घरके बर्बाद कऽ देत। हम अपन बेटाके बियाह जे करब तऽ सोचि समझि कऽ करब, सुन्दरे देख कऽ नहि करबै, जकरामे कनि बुद्धि होतै ओकरा जरे करब अपन बेटाके बियाह। ता कोई नहीं है अंगना में, बातचीत तो करऽ पड़ती तब न रात के बात करेबै। जाइ छी। गे दैया, ई कतऽ जाइ है ये तऽ दरबर दऽ के? बुझलकै अंगनामे कोई नहीं है तब ई गेलै दरबर मारिते। कतऽ जाइ है ई, देखऽ पड़तै। देखलियै कुछो? कथी चले हन देखऽ वाला से हम देखबै आँय? यो पुतौआ बुझलक कोई नहीं है अंगनामे तऽ निकलल अंगना से। चलू ने, देखै छी कतऽ गेलियै। मतलब कोई नहीं है अंगना में ताहि हिसाब से गेलै। हँ, हम लेकिन टॉयलेटमे छलियै, देख लेलियै। यऽ चलू ने। चलू तऽ देखै छी। हँ, कथी कहै छा? कहलियो मटार बाप के दूरा दरवाजा पर नहीं देखै छु, कतौ गेल हौ? नहीं देखी छो दूरा पर तऽ कतौ गेले होती। नहीं हमरे से पूछी छा कतऽ जाही से? रे, तो पूछै छौ तऽ एना केला बाजै छै? आँय, साफे दिमाग नहीं हौ, दिन प्रतिदिन माथा खुसकले जाय हौ। हौ, हमर माथा केला खुसकत? हम तोरा कथी कहि देलियो ह से एना बोली छा? हम बोलै छियै कि बोली में एको रत्ती लस्सी हौ तोरा कि बड़का जेना केना बात करब? पागल अभी तक हमरा मुन्ना के कहै छै, बड़का पागल तऽ तू बुझाइ छै। आइ हो, जे रहतो जेहे नहीं कहबो, पागल के पागल नहीं कहती तऽ कथी कहतै? फेर बजला, चुप! कथी औकात हो गेल ओकरा सामने में तोरा? ओकरा से तो पढ़ल लिखल में बेसी छियै कि तोरा बाप के धन संपत्ति बेसी हो कि तू ओकरा से उमेर में जेठ छियै से हठो घड़ी पागल पागल करैत रहै छियै? आँय? हौ, पढ़ले से लोक विज्ञानी नहीं भऽ जाइ। आ चुप, पढ़लासँ नहि विज्ञानी होइ तऽ कथी घास छिललासँ आ तोरा जकाँ चंदेली मारलासँ? आँय, तोरे जकाँ जे आदमीके सोच रहो तऽ कोइ पढ़बे लिखबे नहि करतै। एगो बात सुन, कथी कहै छियौ, अखनी तोरा एते समझ नहि हो दुनियादारीके, के पागल है के सही है, से समय हेतै से अपने बुझि जेबही तोँ। हाँ जा, जहिया समय अती तहिया हम अपने बुझि जेबै। हमरा अभी ओते बुझू के नहीं है। बुझबही कोना? दिमाग तऽ अभी तोरा छोट हो, ओ बात बुझै ला तोरा बड़ समय लागतो अभी, बुझली कि ने? यार दोस्त। कथी भेल? केला एना हकमै छियै? यौ, की कहू, चोरा छिपा के ली ने झटकार के, ताहि दुआरे हकमै छी। ए तऽ आब चलि एली ने? केला अभी तो अते हकमै छी? मन शान्त करू ने। केना घर दुआर व्यवस्था भेल? अरे हम करबै आ नहि होतै? भऽ गेलै सब चीज के व्यवस्था। ओ तऽ वएह लड़का है ने जकरा दैया कहै छलै बियाह करतै? हाँ, उहे है। तऽ एकरा से केला भेटै आयल है? आँय? ये कैले भेटै लए आयल है से सुनियौ ने। से कथी जाइ छै? पहिले कथी छै, पहिले सुनियौ ने कथी बात होइए। यौ, घर दुआर व्यवस्था भेलै से तऽ बुझलियै, लेकिन बाप मतार के व्यवस्था भेल? हँ, भऽ गेलै मतारो बाप के व्यवस्था। आ ये मतारे बाप के व्यवस्था भऽ गेल? आ ये केना कऽ लेलियै? यौ दोस्तीनी, पहिले कहै छलियै लोक पैसासँ सब चीज मिलै है, एकटा मतार बाप नहि मिलै है, लेकिन अखनके दुनिया एहन चलि एलै कि पैसा रहैए तऽ मतार बापके कोन कमी है। 2000मे भऽ गेलैए। यौ दोस्त, 2000 मे नहि भेलैए, 2000 के रोज पर भेलैए, बुझलियै? हे, तऽ पैसे पर भेलैए ने महाराज। हँ, तऽ पैसे पर भेलै। अहाँके कहि दै छी, बेसी टाइम नहि लगाउ, बुझलियै कि नहि? जते दिन टाइम लगेबै तते रुपया बढ़तै, से काम नहि करब। आ बेसी टाइम नहि लगतै, काल्हि पटबै छी हम बुढ़वा के देखै लए आ जल्दिए बियाह करा देब। देखै छियै, मतार बाप भाड़ा बोरिया रहल है। एहिके मतलब एकर मौसीके पता ही नहि है। आ ये मौसीके जे पोता रहितियै तऽ भाड़ा पर लैतियै मतार बापके? एकटा बात समझमे नहि आयल, एते कऽ रहल है ई कैले? से बात सुनियौ ने आगे, एते बात बजलै तऽ आओर बजतै कि नहि? बियाह जे करबै तऽ अहाँ ननैद के दूटा घरवाला हो, बुझलियै कि नहि? हाँ, ये दूटा घरवाला, ई कथी बजै छियै? केना कऽ के नहि बुझलियै? नाम लए भेलियै हम घरवाला, आ ओरिजिनलमे भेल हमर दोस्त कैलाकि अहाँ ननदिके हमर दोस्त बड चाहैए आ हम चाहै छी अहाँके। हँ यौ, सहीमे चाहै छी हमरा ननदिके अहाँ? हँ यौ दोस्तीने, जहिएसँ जे अहाँ कहलियै ने ओकरा जबरदस्ती पकड़ब, तहिएसँ ओ हमरा मोनमे बसि गेल है। चलू इहो ठीके भेलै, हमरो ननदि भाग्यशालिए है। ई घरवला नहि भेलै तऽ की भेलै, ओकरा सन मूर्खके लागि अहूँ मिल जेबै तऽ बहुते रहतै। धू छोड़ू ने, फोकटके केला दिमाग लगबै छी अहाँ। ओकर बात हटाउ, अपना दुनूके रास्ता खुलि रहल अइ, अहाँके घरे जायब आयब है ने, तऽ अपना दुनूके लागि सोचू ने। यौ अपने दुनू कोइके लागि सोचि लिअ तब ने हम एते कैलियै। आ यौ दोस्त, एहिके मतलब हमरासँ अहाँके कोनो मतलब नहि है? यौ दोस्त, हमर मतलबमे अहाँके मतलब निकले जाइ है ने, ओनी हम बियाह कऽ के एबै अहाँसँ करा देब। मतलब बुझि गेलियै, हमर बेटीके जरिया बनबै। आब बहुते सुनि लेली हम। आयो दोस्त, दोस्तीनी के कहला पर तऽ हम ओकरा बड़ी गुस्सौने छियै, ओ तऽ पसन्दे नहि करतै हमरा। कथी पसन्द नहि करतै? दिन राति ओकरा थूरब तब तऽ अपने मने अहाँके पसन्द करब। के ककरा थुरतै, के ककरा थुरतै? हैं, थुरा दिया ना हमर बेटी को, थुरा दिया ता। ई एते बड़का षड्यंत्र, अपना सुख के लागी दोसर के बलिदान। तू सही में एकरा मौसी के पता छियै, सत सत बात सामने तो मार देबो। ए साले, बोल बोल सही छी, सही सही बोल, नहीं तो गर्दन घुमा देबो। ए सार चर्ची गजेरी नसेरी। ए सार मारू मारू कथी हमरा साथ दुनू? ए काफी है, काफी बोल है। बोल, सही में छी एकर मौसी? नहीं पकड़, मारू। नहि छी हम ओकर मौसीके पोता। लो सर, ले सर। कथी ओकरा इशारा दै छै? हैं, कथी इशारा दै ए, छै? एकरा घरे लऽ के चलू पहिले, एकरा घरे, आ तब एकरा देखबै छी। आश्रम उठा के पी लेने छियै। खेल खेले खेल, काल्हि के कनिया भका हमरा ला ओस्तादी। नहीं नहीं, अपन मनसा पूरा नहीं भेलो तोरा तो हमर बेटी के जरिया बनेला। हमरा बेटी सब बियाह करा देते तब ने आन जान करते ओकरा जरे। चल तो तू घरे। हमर बेटा कोनो झूठ नहीं बोले छलै। दोस्त, पूरा सपना पर पानी फेरा गेल। हँ दोस्त, ई सोचै छलियै की सब की भऽ गेलै। कहने रही ओकरा बियाह टाइममे भागि जाइ लए, नहि भऽ गेलै। कहलकै आइ निकालि अहाँके होबे करब, देखियौ की से की भऽ गेलै। कते षड्यंत्र रचली दोस्त, लेकिन कोनो फायदा भेलै दोस्त? हँ दोस्त, नहि भेल कोनो फायदा। हमहूँ खुश छलियै ई सोचि कऽ कि हमरो सन निकम्मा आदमीके बियाह भऽ जेतै, लेकिन आब नहि भऽ सकल। आब बुझाइए हमरा जिंदगी भरि कुमारे रहऽ पड़त। यौ दोस्त, अहाँके तऽ एकतरफा प्यार छल। हम बचपनसँ ओकरासँ प्यार करै छियै आ ओहो हमरासँ करै छलै। बुझि जियौ, अहाँके जब ओते बुझा रहल है हमरा दिलपर की बीतैत होतै। हँ दोस्त, हम बुझै छी अहाँ दिलके दुख, कि जब हमरा एते तकलीफ भऽ रहल है तऽ अहाँके दिलपर की बीतैत होत, हम बुझि रहल। लेकिन दोस्त, केहनो मुश्किल परिस्थिति रहै है तऽ अहाँ दिमाग लगबै छियै तऽ सब चीज ठीक भऽ जाइ है। तेहन कोनो दिमाग लगाउ ने जाहिसँ सब चीज पहिले ते जकाँ ठीक भऽ जाय। यौ दोस्त, हमर दिमागे नहि लागि रहल है। पहिने चलू, झाँप होइ छै आइ, तकर बाद कुछो सोचब। हमरो टेंशन जकाँ। चलू चल। वहाँ तो खूब खेला लेल है, जे जे मन होइ छै से से करै छै। नहीं नहीं, मोबाइल दब करू मोबाइल। आइ दिन से हमरा बेटा के फोन एतै तो देबै मोबाइल बात करै लए, आ तकर बाद नहि नहि मोबाइल चलेतै नहि कुछो। घर में नजर बंद रहतै, अंगना से एक नहीं डेग बाहर नहीं, नहीं। एकरा से ई चीज नहीं पूछबै, ऊ जे ई अपन यार जरा जे भेटै ल जाइ है तो ओकरे ल रहतै कि अपना सबके घर में रहतै, से फैसला करतै ना। कथी करबा करबा? कथी? हम अपना बेटा के दोसर बियाह कऽ लेब। कथी करबा? हैं, तोय हमर बेटा के भरम में रखना छै? आय लाज शरम नहीं होय? जो ना अपन घर जो, कमे भाग गेलै मौगी। कैला जेबै? अहाँ बेटासँ बियाह कऽ के आयल छी ने, कथी ओहने नहि आयल छियै से चलि जेबै? नहीं नहीं, जब तू नहीं जेबा घर छोड़ के तो तू एना कैले केलहा? कैला केलियै? ओ हमर लवर छलै, ओ जे कहलकै से करलियै। नहीं नहीं, तो ओकरे बात मानबा तू? उ जे जे कहतौ से से करबा? नहीं नहीं, तू हमर बेटी के कैले तू जरिया बने रहैया? आय हमर बेटी के कैले तू दलदल में धकले छलैया? कैला कि अहाँ बेटीके बढ़िआँ घरमे बियाह होइ छलै तऽ ओ हमरा नहि पसन्द, ताहि दुआरे हम जानि बुझि कऽ जालमे फँसेलियै। अच्छा। मतलब एक तीर आ दू निशाना से बात बुझलियै। आ सुपारी लाल भैया के सारू के बेटा जे है तो ओकरा जान बुझ के पागल साबित तू ही केला नहीं। सब करनी एकरे है तऽ कथी ओते बात के खोदने छी। बाबू ई नागिन कहिया सुधरतै से नहीं जान। बढ़िया बुझाय ने हमर घर में से डसै छै तो बढ़िया बुझाय ने। हाँ डसबे आरो डसबे। आरो डसबे देखै छी देखै छी तू केना डस लै छी आ केना तोरा हम डस दै छियौ। कनी तू गेट पर से बाहर टांग राखि के देखा देखा कनी तू। मन तऽ होइए हमर। नहीं तोरा छपैट देलियौ ने तऽ फेर कहिल ई नहीं सोचे कि हमरा कोई ने हटन डटन दे वाला ये एकर चाल छिछा ने ओना नहीं सुधरतै। एते दिन हम एकरा मतार रहत माया प्रेम देले कहले धिया पुता छै तै खातिर ने कुछो कहै छलियै लेकिन आब साउस केहन होए ने साउस को रुतबा केहन होए से एकरा देखेबै हम। एकरा चलते तऽ हम सोपारी लाल भैया जरे झगड़ा कर लेली। एकर षड्यंत्र छलै से किया नहीं गेलियै? लाज नहीं होए किया नहीं गेलियै? मतार के हम संस्कार देने थुकारल का बेटा रहै छै तब ने हमर छुड़ते बढ़िया जी का एहि करनी पर। थुरे है कहानी थुरते नहीं तो तोरा पूजा करता पूजा करता। जा चुपचाप जा चुपचाप काम करेगा। लीला करे हवा लीला। मुँह ऐठैया मुँह। अबै छियै कनि हम सुपारी लाल भैया एकरा पर नजर रखने रहू। सुपारी लाल भैया घरे से अबै छियै हम। होते जाओ। ई कहियो नहीं सुधरते कहियो नहीं। एकरा हम समझली कि आबी सुधर गेलै आबी बढ़िया जोका हमर घर में रहिए लेकिन नहीं ई अपन करतूत से बाज नहीं एलै। जीजा हौ जीजा चलो नाश्ता करो खा लिया। नाश्ता करो। चल बेटा चल खा लिया चल। बनि गेल? हाँ हाँ। तऽ जोन लेना ने हम साथ खा लै छी। रे मताई बूढ़ भेलो केना बूढ़ में दुख दै छी चल न ओतै जाके खा लै छी। तऽ चल। चल। भाय बड़ उदास बुझाइ छौ की भेलौ? हौ भैया एते दिन से हम भ्रम में छलियै। अपने आप के हम बुझै छलियै कि हम बड़ विद्वान छी बड़ ज्ञानी छी लेकिन नहीं ओ काल्हि के हमर पुतौआ हमरा की से की नहीं कऽ देलक। कैला कोनो बात जानकारी भेलो से? हौ बड़ भारी बात है भैया। जेहने निकलले अंगना से तेहने हम दुनू प्राणी पीठ देलियै। जे लड़का के देखौने रह हमरा बेटी दिया वएह लड़का संगे बतियाइ छलै आ ओहो उ लड़का के छलै कथी कहियै हमरा बजितो लाज लागै। रे तू बोल न बोल न ई तो आन आदमी ल नहीं बजै छै ई सोपारी लाल ल बजै छै। सोपारी लाल एहन नहीं कि सदगुर छिड़िया देतै। हाँ बोलू न कैले अथी घबराइ छियै बजू। उ जे लड़का छलै ने से और कोई नहीं हमरे पुतौआ के लवर छलै बुझलह। आ चाहै छलै कि बियाह दान करा दी ओकरा जरे। हाँ। आ हाँ हाँ टेटी ओकरा जरे बोलू हम जिंदगी भरि करैत रह बुझलह। से प्लान में हमरा बेटी के सीधे गर्दन में छुरी लगबै लए चाहल। इएह बात है इएह बात तो सब नहीं बुझि रहल छलै। हमरा नजर में पागलो जे एकरा साबित केलका ओहो षड्यंत्र ओकरे रहै हमरा पुतोहिए के कि केना के एकरा जरे विवाह शादी नहीं हो बुझलह। आइ तो बुझै छियै ओते दिन कहै छलियौ तऽ आँखिमे जाली लागल छलौ। हौ भैया एते दिन से कहाँ था छल आइ पकड़लियै यऽ बात करैत तब बुझलियै ई रंग के दिन राति है के। हे भैया हमरा से गलती भऽ गेल हमरा माफ कर दे। हे बौआ अहूँ हमरा माफ कर दिअ अहाँके हम पागल कहली हाँ बहुते रंग के बात कहि देली। रे बौआ तू माफी उफी नहीं मांग हम बुझै छी कि तू केहन रंग के आदमी छै तोरा जे देखबै छलौ से तू देखै छलियै। बौआ माफी नहीं मांगू अपन घर दुआर में देखू केना बढ़िया से सब कोई रह। कहली आब हमर बेटा के तऽ पागल नहीं ने समझै छियै। नहीं नहीं बौआ नहीं पागल पागल तऽ हम छलियै जेकि हम अपना पुतोहा के बात पर विश्वास केली आ ओकरा बात पर चलली। नहीं ओकरा बात पर जे चलतियै तऽ हम ओहि लड़का के थोड़े देखा सुनी करती। अब लड़को खोजऽ पड़तै। ओहि लए तू चिंता नहीं कर हम सीते छी ने जतऽ से खोजऽ पड़तै हम खोजब ना। ठीके है भैया लड़का तऽ भइए जेतै वएह जानकारी करा देलियै कैला जिंदगी भरि अपना सब वही बात के लऽ कऽ घूमैत रहिती ताहि दुआरे बुझलह। हम तऽ बुझिते छलियै बुझली कि नहि तोँ नहि बुझै छला लेकिन आब बुझि खुलि गेलौ। हम बहुत विशेष इएह सब बात बुझलह। हम नहि कोनो बात बौआ। आ तोर पैसो हम दैए देबो कनि दिन आरो रुक जे नहि एते दिन रुकला तेन कनि दिन आरो। हेतै हेतै नहि कोनो बात। ल तऽ जाइ छी। होतै जो देखो हकीकत तऽ सामने एबे केली ने। हाँ जीजा, हकीकत सामने कहूँ नहीं एतै। आँय छुपल रही है बेसी दिन तक नहीं रही है। छोड़ो बात, चल खा ले। चल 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 चल। My my गे। हाँ यहाँ छियै। कहली वो बियाह दान के बात छलौ, सगारी बढ़लौ? कोन बियाह दान? आब बियाह दान नहीं होतो लड़का जरा तोरा, बुझले कि नहीं? कथी भेलै, कैला नहीं होतै? भौजाई जो हो ना, भौजाई के लौहर छलो ये लड़का। कथी तू झूठे के बजैत रहै छै, ओकर लहर केना भऽ जेतै? गे बेटी, सचे कहै छी, ओकरे लौहर छलै, जानि बुझि कऽ ओकरा जरा बियाह करबै लए चाहै छलो उ। उ बियाह करा देतियो ने ओकरा जरा तऽ फेर दोसर लड़का जरा बियाह करा देतियो, से षड्यंत्र छलै एकर। कथी बजै छी तू, हमरा तऽ समझे में नहीं आबी है। ए नहीं समझ में आबै हा, रुक ओकरे मुँह से पुरवा देती। आ कोना गेल हा? ये ना बता। हाँ आबै छियै। ये ना बा। कथी? आइए भौजी, सचो की वहाँ के लवर छला? हे, हमर कोनो लवर तवर नहि छलैया। बियाह करे के नहि मन में तऽ 12 गो बहाना करैया। देखली, हम कहलियो कि तू झूठ बजै छी। अच्छा तऽ तोहर लवर नहि छलो? नहि छलै। ठीक है, तोरा हमरा पर विश्वास नहीं हो ना तो बाप अबै हो तकर बाद बापे से पूछि, बापे तोरा समझेतौ। तू जे खेल खेलै छ ना सब तोरा खेल खेल निकालि देबो। आगे भेलै ये कथी से कह ना। गे बेटी, ओते बात हम तोरा कथी कहियो, बाप के आबे दे ना, बाप अपने कहता। अब बियाह करबे के नहि मन हबे नै तब ओहने 10 गो बहाना बनाए त कथा सुनाए। हम कथा सुनबै छियै के जरलाही? आइ देखबी मुँहे कान फोड़ देबो हम। वह सुनै छियै, बात से नहि जीते है ने त बल प्रयोग करे है। बात से नहीं जीते छियै, तोरा बातो से बलो प्रयोग करके तबे तोरा सुधारबो। तू अखनी सच्चाई नहीं बजै छै तऽ की भऽ गेलै? अपने मुँह से उगलेबै तू। कथी होई घर में क्या ना गेली? गे बेटी, एकर बात तू बेसी नहीं सुन, हम कथी कहै छियौ तखने कह। जो बेटी जो, मुँह कान धो कऽ। हमरा चाहिए, आब हम बियाह सियाह नहीं करै छी। तोरा सबके घर में कते लीला होई क्या ना गेलियो। हमर बेटी लो झूठ बजै छै? झूठ तोरा कथी तऽ झूठ बजै छी हम? तऽ जे सच्चाई छलौ कैले नहीं कहलियै? आँय